एक दूसरे के। हाँ। भगले भगले जयमाला। ला अब सिंदूर दा। हाँ हाँ। हाँ, मांग भर। हेतै 5-10 लाख रुपया हेतै चुकता करत। बढ़िया से, बढ़िया से 5 बेर। 2 3। ले साड़ी खंगार के राख देली। राख दे तो सौंसे पसार देली। हाँ। सब कपड़ा। कहली की भानस करियो? हाँ। की करबिही, बैगन आलू के तरकारी कऽ ले, रोटी बना ले। भात नहीं करबै? नहीं छै चावल दालि, आनबै साँझ में तऽ जा बना ले। 4 दिन से रोटिए रोटिए हमरा सुहाइ नहीं छै जो। तू केना करै छीही? तू तऽ बाते नहि बुझै छी जे माय के साथ की भऽ रहल छै, की मजबूरी छै। बुझै छी करै जब भात खाइ छियै तऽ। दाय। हाँ। कहलियौ कि जे बना ले आ तकर बाद जे छै से। हाँ काका। कथी काका काका केने छी? आँय? केना केना सवेरे सवेरे एलखिन? सवेरे सवेरे केना केना? आँय? अहाँके कनिको मतलब विचार तिचार नहि अछि मोनमे? पाइ जे लेलियै से हम दौड़ दौड़ कऽ आबी अहाँके दरवाजा पर, इएह होइ छै उचित? इएह बात भेलै? से तऽ नहि हेतै, लेकिन एखन एकर पप्पा नहि भेजलखिन पैसा। काम काज 2 महीनासँ नहि हुनका लगलै हन, आ काम काज लगल हे, हेतै ने पैसा भेजतै पप्पा हुनका। भेजतै नहि भेजतै, एहि 6 महीनासँ एतबा बात कहै छी, पप्पा भेजतै तखन देब। आँय? एना किया बोल छौ? लोनो वाला में फॉर्म तऽ मैं भरबे कलकै या, पाइ भेट जेतै ने तऽ दऽ देतौ। हे, ई सब हवा पानी हमरा नहि दिअ, बुझलियै ना? आइ दै छी, काल्हि दै छी, परसू दै छी, बाप भेजैया, नाना भेजैया, दादा भेजैया, लै कालमे। अच्छा सुनथिन, हाथ जोड़ि कऽ कहै छनि, एना नहि हल्ला करथिन। आ 1 लाख रुपैए ने लेने छियनि हिनका, हम सभटा दऽ देबनि, व्यवस्था करै छै, लेकिन एक बेर आओर मौका देथिन, जाथिन। कते बेर मौका दिया, कते बेर मौका दिया अहाँके हम? पाइ आबि जेतै तऽ आइ, दऽ देतौ ने, आइ, हल्ला किया करै आइ, छौ? चुप। जरूरी छल तऽ दरवाजा के माटि कोड़ने छल, काका पाइ दिया, काका पाइ टोल के दिया। लोक सब सुनते तऽ की कहते? लेकिन हिनका हाँ, तऽ बुझलो अपन आदमी इज्जत छथिन। प्रतिष्ठा बचा कऽ राखऽ चाहै छी ने? हाँ। तऽ हमर पाइ सूद सहित वापस कऽ दिअ, बुझलियै ने? 2 महीना के करारी पर देने छलियै हमरा सब पाइ। से तऽ कहिए छल, लेकिन की करिए, शौक से हिनकर पैसा आ नहि, आ रखने जखन हम छियै। अपना पर आबि जायब ने तखन बुझि राखू की हाल करब हम। काका जाथिन, हम हिनका पैसा हम दऽ देबनि, ठीक छै, व्यवस्था करै छी। आ नहि पचबऽ के विचार अइ सेहो बाजू ने। नहि नहि नहि, की आँय? बाजि रहल छथिन? हम पैसा हिनकर कोना पचा पचा सकै छी? केना लेतो, दऽ देतो ने, जा ने। हाँ, की देखै छथिन? नहि नहि, देखबै कथी, ओकर गप देखै छियै, गप जे बजै छै। की करबै, जाथिन दाइ। एहन एहन आदमी से किया पाइ लऽ लेली मागे? गे केहन जरूरी छलै, देखबे कैली तऽ ओहि जरूरीमे तऽ पैसा लेनाइ छलै ने। कोइ नहि देलको। आइ नानियो गाँव फोन केलियै, मौसियोके फोन केलियै, केओ नहि देलकै, तब ने जाकऽ मजबूरी कतौ से उठा उठा के लेलियै। बुढ़बा के पाइ दऽ दे। कहलियै सब दाइ दिन कि जे अबै खाना छियौ। बना ले, हम आबै छियौ कनि ठीक खेत तरफसँ। जा। जाइ छियै, कुछो नहि है घरमे, दोकान नहि। सुनऽ सुनऽ तू। की की भेल? की भेल? हैं, पैसा जे लेलखिन से बिसरि गेलखिन, कहै छथिन की भेल? हैं, कथी अरे हेतै पैसा हमरा? लेल तऽ हम अहाँके पचा लेलहुँ। तऽ पचा नहि लेलहुँ तऽ ऐसे नहीं तऽ पचा लेथिन से तऽ नीक ई- हेतन से कहत पहिले कहिया आब ई लेलखिन? कहीं भी जतरा पर जाइ छी तऽ बस टोकि देली, टोकि देली, टोकि देली। सुनत ने, हैं? ठोकै छियै तऽ लाज लगै छन। टोकै छियै तऽ लाज। पैसा दऽ देथुन, नहि टोकबन, कैला टोकबन? कोन ई कोन जरूरी तरीका भेलै पैसा मांगे के, तगड़ा करै के? हिनका ठोकै लए जाइ हैं? छियनि हम से कहत ने पहिले। नहि नहि, कोनो हैं? चीज के समय होइ है। कथी के समय टोकै होइ के। छै? तऽ तेना अखन- लागै अखन छनि तऽ दऽ जाइ देथुन, छलियै हम समय काज होइ कर- छै तऽ। काज करऽ लए अरे निकलबे बड़ केलियै। इज्जत प्रतिष्ठित लोक छथि तऽ हमर दऽ देत लग, हम ओतेक नहि जानै छियै। अरे बुझलखिन? कर्जा लेलियै तऽ कर्जा अहाँके मिल जायत। कहिया देथिन? तऽ हमर ताहि के लऽ कऽ जे हम कतौ हैं? चललहुँ अगर हमरा जतरा घरमे पर सब बीमार हैं? है, पेट तऽ खराब है काली सबके। बिल्ली नाहित रास्ता काटि देनाइ पेट उचित मुँह बुझा गेलै हन, अहाँके? हमरा पैसा चाही, हमर सब हॉस्पिटल में जात। सब हॉस्पिटल के मतलब हमरे दिल्ली वएह हैं? हॉस्पिटल हाँ, तऽ ठीक है, ककरा ककरा भरोसे? ठीक है। नहीं, अहाँके आब नहि है ककरा पैसा? भरोसे? नहीं, हैं? हमरा नहीं है पैसा। नहीं, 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 तखन हमरा नहीं। ठिका लेने छै ने ठिका पैसा है, लेने नहीं, छै। नहीं तऽ है पैसा से। तऽ मतलब हैं? की कहे ना हम बुरा फ्री में लेब। पाइ दऽ देलखिन तेनाहिते बुरा बुरा लेब, दे बुरा फ्री में पाइ, फ्री में फ्री क्या में। फायदा? तऽ फ्री बस में भऽ गेलै। आदमी आय, पाइ हेतै, बस पाइ भऽ देब गेलै, अहाँके। पाइ हेतै, उल्टा बेगर चोरी, मतलब उल्टा ले। सीधा जोरी करे है सब चीज में। बात भाषण बात करे, बात ए, बात भले बात भले बात, हमरा लाज नहि एगो। होइया अहाँके कोनो, ती शरम नहि होइया, विचार नहि होइया, निर्लज्ज। है, ताहिमे लाज कोन बात है? करने लाज लाज के बात है? नहि छै तऽ की है? उल्टा हमरा कहै छी जे अहाँके बजै के विचार नहि है कोनो ती। विचार नहि हैं? तऽ बस चनचना नहि, लगलियै नहि, तऽ भऽ गेलै। नहि, नहि, बेगर मतलब वाला बात करै छी। लोक जाने, भरि गामके मतलब के बात हम करै छी। बजले नहि, से पाइ मिल जाए। 75 बेर दरवाजा पर अबियै, से बिसरि गेलियै दिन। अरे लेलियै तऽ फेर अहाँके देबो करबै ने? हैं? लेकिन अपने खोखी होया, खोखी होया, खोखी देबै। जाउ ने, अहाँ दवाइ कराउ ने। पाइ हेतै, पाइ हमर पहुँचा पाइ देबै। दिअ, घर बेचू, घरारी बेचू, हमर पाइ चाही। हमरा पाइ पाइ दिअ। अहाँ घर पहुंचा देब। ओ ई तऽ चिचियेला कहिया से पैसा पहुंचा नहि मिले देब? है। कहिया पहुंचा देब? कते खेप खेपा देब? बुझ तो एक जुबान पर दऽ देब तहन न से हम पहिले 10 कहू न। 15 दिन में पाइ हैं? अहाँके पहुंचा देब। 10 और 15 दिन में कुछो पहुंचा लेकिन देब। हल्ला केला से पाइ नहि मिले। अच्छा, से बात हल्ला समझ केला लियौ। हल्ला केला से पाइ नहि भेटै छै। यदि हमरा आइ नहि देब पैसा, हम साँझ तक के अहाँके डेट दऽ रहल छी, आइ नहि देलखिन पैसा तऽ मुखिया सरपंच सबके बजा कऽ दरवाजा पर लऽ जेबनि अहाँ सबके आ बैसा सबसँ दियौ। थूक दिएबनि। अच्छा, सबके बुझलखिन? बैसा हँ, दियौ। लोया लोया हम थूक अहाँके 10 दिएबनि दिन बाद सबसँ। पाइ देब आ हल्ला बुझलखिन? केला से नहि। एते टिकटॉक में तनी ए मंगल। हाँ काका। ए कतऽ जाइ छै रे? कतऽ जाइ छी? गाँवे तरफ जाइ छी। कतऽ जेबै? देखी तू हमरा ओना कक्का कहै छै, हँ रिश्ता में तऽ कक्के लगबो। हाँ, आब उम्हर- लेकिन हम तोरा एकटा दोष बुझै छियौ, बुझली न? दिल के जे बात होइ छै सबटा हम तोरा संगे कहै छियौ। कोनो चीज के दिक्कत होइ छौ तऽ हमरा कहै छै तऽ हम पूर्तियो करै छियौ। हाँ, हाँ। दोष बुझि कऽ करै छियौ। रिश्तेदारी में काका छियै लेकिन दोस्त छियै। एकदम दोस्त जकाँ हाँ। छै। कहलियौ कि की? कतऽ जाइ छला एम्हर? एम्हरे गाँव तरफ जाइ छलियै। गाम तरफ जाइ छै आ कि कतौ कोनो सेटिंग के नहि नहि नहि, एहन कोनो बात नहि। रे हमरा किया छोरी पूछते? देख, अच्छा एगो छोरी के लाइनो मारै छलियै तऽ छोरी कहलकै नहि हम तोरा से नहि प्यार करबो, तऽ हम छोड़ि देलियै। से कहि देलकौ? हाँ। ए कहलियौ कि एकटा दिल के बात कहियौ। कह न हो, कथी दिल में छुपा के रखने छा, खुल के कह न। ओ नहि छौ झुनिया, झुनिया लालमुनिया। हाँ हाँ, लालमुनिया। हाँ। लालमुनिया। हाँ हाँ। हमरा से जे छै 6-7 महीना पहिने 1 लाख रुपैआ नेने छलियै। अच्छा। तऽ आइ गेल छलियै तऽ ओना तऽ कए बेर गेलियै से जे आइ ओकरा बेटीके देखलियै से बाप रे बा, हमरा तऽ देखते मात्र जे छै ने दिलमे गड़ि गेल। आन दिन बजै छलै, आइ जे ओ बजलै ने से बुझी तऽ हमरा दिलमे एकदमसँ ओकर बात एकदमसँ घर कऽ गेल अछि। तऽ काका ओ कुमार बार है, तू बूढ़ पुरान छा, ओकरा बारे में कथी ला सोचै छा, सपना देखै छा? आँय, ओ कोनो राजकुमार के रानी बनते, तोहर रानी नहीं बने वाला है। हमरा तऽ होइए कि जे हम ओकरेसँ जे बियाह कऽ लैतहुँ। हे तो सपना देखै छ, लोग सुतल में सपना देखे, तू जागल में तू सपना देखै छ। ओ छोरी तोरा से बियाह करता ललिया? रे सुन ना, 1 लाख रुपैआ ओ दऽ नहि पेतै, हम बुझै छी। से तऽ नहि देतै, गरीब आदमी। हाँ। कतऽ से देखै? घर पर खर ने कान पर बीड़ी। तऽ तू कोनो जोगाड़ लगा न, आ कि ओ 1 लाख रुपैआ देतै नहि आ हमरासँ जे हमरा तऽ कनिया अछि नहि। हाँ से तऽ ओकरेसँ नहि। बियाह कऽ लेबै आ पाइ जे छै ने ओ एकदम राफ साफ भऽ जेतै। तऽ तू हम ओहिमे की कऽ सकै छियै? तोरा हम एकटा रास्ता दै छियै, तो ओकरा तगादा करह। हाँ। 2 दिन 4 दिन जहाँ ओकरा घर पर तगादा करे। हाँ। अगर नहीं देलका हाँ तऽ रिश्ता बढ़ा दिया, आगे हाथ बढ़ा दिया कि अपना बेटी के हाथ हमरा हाथ में दऽ आ दिया। मजबूरी बस कहिए ले। कहिए देते। एकदम बस भऽ ठीक गेलै। कहला। हाँ। तोहू दुल्हा बनि जेबा, बियाह शादी भऽ जेता, घर बैस। अच्छा, ठीक। ओ देखै छा ललिया छोरी कते मोटायल सोटायल है, बाप रे बा की गाल ओकर फूलल है। बाप रे चलता तऽ बाप। पीछे से ओकर रे हम तऽ देखलियौ ने ओकरा आइ। हाँ। आ बजलो जे एकदम से जेना कोयल नहि बजै छौ, एकदम से मीठ बोली। बुझा के तोरा भऽ जेता। ई बात अखन बजिया नहीं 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 नहीं, तोर बात हम देखी कतौ दोस्त, ककरो कहै कतौ छै। बजिया नहीं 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 नहीं, नहीं नहीं ना बजबी। नहीं नहीं नहीं। देखबै। ठीक ठीक। हो काका, हो तोरे ओतऽ जाइ छलियै हम। कहाँ जाइ छह? काम करे। काम करे तऽ बढ़िआँ बात है, काम करै छह तऽ पैसा उसा किया नहि दै छहो? काम करै छह तऽ। अरे एक तऽ काम आइ शुरुए केलिए हन आ तुरंत पैसा बस काली बिल नहीं रास्ता कर देना है। मतलब हम काली बिल्ली तऽ की? उल्टे यहाँ से कहि दै छियै पैसा ले बेरमे कते कहै छलह कि कालू हमरा पैसा दे पैसा दे, आ केना गिन गिन के देलियै छल। अरे आइ याद तऽ करह। शुरुआती काम करे जाइए रहल छियै, कहले काम करबै 1 महीना देबै। शुरुआती। पैसा दऽ देबै तऽ लौटा देबै। तऽ आब कहिया? मतलब 1 महीनामे देबह? हाँ तऽ की आइ से शुरुए काम केलिए। तऽ काम न शुरू केलक लेकिन ककरो कर्जा ले लोक तऽ ध्यान रखे कि ओकर लेलिए एके महीना के करारी पर कते 7 महीना भेला। एक तऽ काम नहीं मिलै छलै, एक तऽ शुरू शुरू पहिला दिन काम है। तऽ हम की करियै? आ ताहिके काम नहि बाद मिलै जे है है तू काली बिल रास्ता काटि दह, बताबू कते हमरा फेर लेट भऽ रहल हन आ तू बीचे में टोकि देलहक। 1 महीना मे हैं? देबहक? हाँ तऽ पाइ देबो नहि तऽ पाइ फेर दिअ हमर ई काम चौपट फेर भऽ काम जेतै। चौपट भऽ जेतै। एना नहि कयल ककरो जतरा पर टोकल जाय। फेर टोकबा नहि, पैसा लेना तऽ टोकबा नहि। अरे तऽ लोक टोकै तऽ कोनो समय सीमा से टोकै समय जखन तक टोकि दै पैसा लेला कोनो समय हैं? सीमा नहि होइ, जे कर्जा रखने रहै ओकरा कतौ टोकि सकै। कतौ कहीं टोकि दै। ज्यादा अथी होय तऽ केला नहि दऽ दै छह तऽ? दऽ देबो, हम 1 महीना पाइ काम करतै दऽ देबो। एक आ ई महीना जेना रास्ता पर टोकल गेल। पक्का दऽ दिहक। लाली। हाँ। कतऽसँ अबै छह? टोल पर गेल छलियै। अच्छा अच्छा, टोल पर गेल छलहक? हाँ। की कोनो काज छलह? हाँ, मैं रहलियै पठेने। अच्छा अच्छा, आ कहलियै कि हम एकटा बात तोरासँ करै लए छलियै। की कहू ने। ओना तऽ तोरा माइएसँ हम गप कऽ लेतियऽ। हँ। लेकिन तोहर माँ जे छथुन हुनकर व्यवहार कने जे छै से जोरसँ बाजऽ लगै छथिन, तऽ कहलियै कि नहि, तोरेसँ हम बात कऽ ली। कह ने, मायके कहि देबै। नहि नहि, माय मायके नहि कहियऽ कखन, पहिने तोँ सुनि लऽ हम की कहऽ चाहै छियऽ से। कहू ने। देखऽ, हम तोरा मायके 1 लाख रुपैआ देने छियऽ। हँ। 6 महीना भऽ गेलै, 6 महीनासँ ब्याजो नहि भेटल हँ, आ बाबुओ तोहर बाहरमे रहै छऽ, ओतेक कमाइ नहि छऽ। आ पाइए नहि बचै छै हमरा बाबूके। नहि बचै छै ने, हम बुझै छियै। आ ताहिमे घरके खर्चा भेलै, घरो बनबऽके छऽ। हँ, पाइ कौड़ी तऽ हमर बियाह करऽ के छी। हँ, तोहर बियाहो करऽके छऽ। कह तऽ, एते उमर भऽ गेलऽ आ तोहर बियाह नहि कऽ रहल छऽ, तऽ कथी लए ई सब झंझटमे पड़तऽ तोहर माय? हँ, पाइ जे हम लेने छियै ने, ओ पाइ हम छोड़ि देबै। छोड़ि देबू? हँ हँ, लेकिन कहलहुँ कि जे कहू ने। तू हमरासँ बियाह कऽ लऽ। हँ। दिमाग उमाग सठिया गेला तोहर? हाँ, मुंह में दांत अछि, पेट में आंत अछि, हमरा से बियाह करे चला तू? तोरा भेजा में ई ऐट कैसे गेलो? हाँ, आंत कैसे गेलो? ऐ, हमर बात सुन ने पहिले तू। ऐ, एहिमे बात दिक्कत सुना के ना। कथी छै? भगवान ऐ, तऽ चूल्हे में लगा हमरा देबो, भगवान नहीं कहै। संपत्ति ऐ, पाइ लेने छौ हमर, मैं तऽ पाइ देतो, बुझला? लेकिन एहन गप नहीं करिया दोबारा। हम बुझै छियै तोरा खराब लागल खराब हेतौ। खराब केना नहि ऐ, लगतै? खराब हाँ? लागल हेतै, एहिमे खराब लागऽ के कोनो नहि बात कहै नहि छै। छी। ऐ, 1 लाख रुपैआ के कम से कम 1,20,000 रुपया भऽ गेलै। अच्छा। ऐ? हाँ, तऽ भऽ गेलै तऽ की, 5 लाख लेने रहितियो ने तैयो एहन गप तोरा नहीं बाजऽ दितियो। आइ अरे के बाद रानी न बना के रखबह, हमरा रानी। रानी आ राजा नहीं बना के या मर जगह छौ ना मौगी, चीरा पर से उठा के लाब आ रानी आ राजा बनबैत रहिया, बुझला? हमरा सामने आइ के बाद ना एहन एहन भरसन अगर निकालला तऽ ठोंठ में हाथ लगाबो आ ओल जकाँ पटकऽ लगबो। अरे बा। से कहि दै छियौ, मुँहक पोता रे। अच्छा, तमसायल छै एखन तोरासँ तऽ बियाह हम करबे करबो। तते तोरा मायके मजबूर कऽ देबो ने कि बियाह नहि करतौ। बियाह तऽ करबै गई, तू हमरा दिलमे जँचि गेल छै। रातिमे तोरे सपना देखै छियौ, जखनसँ हम देखलियौ ने तोरा एहि रूपमे। बियाह नहि करबै? बियाह तऽ करबे करबै। जाइ छियै, कहबै जे कनि टेंगारी दिअ, लऽ कऽ बाँस काटै लए जेबै। कथी करै छथिन? देखै नहि छियै कनिया, ई ढहि गेलै। हम तऽ कहलियै की जे लेब दै छी। अभी लेबै छथिन? हँ, पूरा पानिके झटका चलि जाइ छै। केना केना एलहुँ हमरा अङ्गनासँ? केना केना एबै? देखियौ, काम छै तब ने एबै, आ फुर्सत नहि होइ छै, ताहि दुआरे इहो नहि जाइ छथिन। मोन होइ छनि जे एक रति जाइ छियै घरे, देख एबै केना की भेलै नहि बैठू भेलै। ने। से से पहिले कतेक कहत ने ने। नहि, घरमे काम काज रहै छै, एतेक हम अपने मजबूरीसँ झेल रहल छी। की बताउ, की दुखके बात बताउ अहाँके। कहै छै घरके घटी पर घर हँसी। तऽ घर बनेथिन से नहि हेतनि से कहत ने, कहिया बनेथिन तऽ गिर पड़तनि पूरा। कतऽसँ बनेबै? कर्जा बियाम कनिया दुनियाके भऽ गेलै। ओहि टोलाके नहि छथिन ओ घंटी काका? हँ। हुनकासँ 1 लाख रुपैआ लेलियै। हूँ। से ततेक जे छै से ओ करि रहल छथिन, दिन राति तगेदा करि रहल छै। तऽ कहथुन ने जे हेतै पैसा तऽ दऽ देबै, कोनो भागि थोड़ी जेथिन गाँवसँ, से कहै छै कहथु कि ने। जे अहाँ पचाबैके मोन यऽ? नहि मानै छै। एक सए बुझियौ कि बात कहि कऽ चलि जाइ छै। कहै छै सुदि मुदि जोड़ि कऽ सभटा लेब। आ की करियै, हुनकारा जे छै से पंजाबमे छथिन, 2 महीनासँ कामो नहि लगि रहल छै। कहलियै काम काज चलतै तऽ हुनका पैसा हम दऽ देबै। तऽ काम नहि से- लगै छै तऽ कतऽसँ पैसा भेजतै से पहिले कहत तऽ। हुनका तऽ कहथिन ने बुझा समझ, ई बुढ़बा छेबे करै तेहने, बुझलखिन? ओ सब आ बेटी जवान यऽ, की कहूँ, एतबी गो जी यऽ जे केना ओकरा शादी विवाह करबै, की करबै नहि करबै। अकेला कनहु घर दुआर देखबे करै छै टूटल फाटल, तऽ जवान बेटी यऽ, ताहि दुआरे हम छोड़ि कऽ नहि कोनो जाइ छी। बेटी तऽ समाज के होइ छै। बुढ़बा के पाइ नहियो देथिन तऽ चलतै, लेकिन बेटी के बियाह केनाइ तऽ उमर बीत जेतै तखन बियाह लेकिन की करती। करियै, कतऽसँ से करियै? कहत लेकिन पहिले। से नहि मानै छै। बाप रे, एक सए बात हमरा कहै छै आ छन छन जी उड़ैत आ रहैए। नैहरा से भाय नहि मदद करै नहि छनि? भाय आरके कते से कते करतै मदद ये? हम्म। की करियै? नहि, एगो होइ छै ने रिश्तेदारो लोक के मदद केलक तऽ एहि लऽ कऽ लोक निमहि गेल, से कहत ने पहिले। नहि नहि बुझलखिन? करै छै। आ ठीक छै, सुनत ने। हँ। कनि टेंगारी नहि देथिन? बाँस काटै लए जेतै। हम ओहे लए आयल छलियै तऽ बतिया हमर लगलखिन तऽ टेंगारी बिसरि रहै से गेलियै वएह तऽ। टूटि गेलै, अखन नहि छै। नहि छनि? नहि। ठीक छै, जाइ छियै कहै लए जे फेकनी काकीसँ लऽ आनथिन, बुझलखिन? आबि गेलखिन बौआ। हैया, की ठीक छियै? हँ, ठीक छी। ओ घुमै फिरै लए गेल छथिन। जाइ छियै बौआ घरे, दोसर दिन आयब। दाय, कतऽ गेल रही? चूल्ही में लागऽ गेल छलियै। की भेलो आइ? तू एना के बाजै छी? एक तऽ हम अपने जे छै से टेंशन से मरैत रहै छियै, तोरे बोल भरोस पर तोरे मुँह देख कऽ जे छै से हमरा सब दुख दर्द हरैत। तोरा आरो कोनो नहि सुझलौ पाइ लेबऽ लगे? हाँ, ओहि कोरफुटा सुझलौ तोरा घंटिया? आइ कुछ कहलकौ? लोक सब हमरा की कहै छौ बुझै छै तो? की? हाँ? जे तोर मतारी तऽ कर्जा खाउ की छौ, बाप परदेश में खटै छौ तैयो सबके कर्जा नेने खाइ छौ, आ घर पर तैयो खर नहि चढ़ल छौ। दाइ की करबी ले, जखन मजबूरी आबै छै ने तखन अहिना सबटा ताना दै छै। कहै जखन छी तोर बियाहो कऽ देने रहिती तऽ बुझतियौ कि पाइ लऽ के कर्जा में हम सबसे आ की कहले जे बियाह सही कऽ कहै छी देतौ दाइ, तोहर। जखन मजबूरी टलि जेतै ने तऽ केओ नहि जे छै से ताना मारतै, नहि केओ हँसतै। एखन जा कऽ हम धार नहि छियै तैं सब हँसि रहल छै। बाबू बातो बर्दाश्त कऽ कऽ रह, अहिना सबटा कहै छै। एखन समय छै, आ जब समय बदलि जेतै तऽ सब ठीक भऽ जेतै। ठीक भऽ जाइ छौ। ले अबै छै। नहि केना मानतै ए मंगा। की भेला काका? ए, भेला बात क्लियर भेला? बात की क्लियर हेतै, आइ छोड़ी अबै छलै। हाँ। हम एम्हरसँ जाइ छलियै। ललिया छोड़ी? हाँ। की कहलका? ओकरा एक्सेप्ट रो- कऽ लेलका? अरे बड़ा पोल्हा के ओकरा गप कहलियै, बाप रे जहाँ ने कहलियै कि बाप रे हमरा ठोक धऽ लेलक। ठोट धऽ लेलका? हाँ, हमरा कहैया, हाँ गारि तारि पढ़ऽ लागल, हाँ बात कहऽ लागल। हाँ, ओकरा बाद ओहिठामसँ ओ चलि गेलै। ओकरा कते समझेलियै लेकिन नहि बात बुझल। उ लड़की है, उ नहीं समझता बुझलह। तो ओकरा माय के जाके कह, जा तू पैसा मांगेगा आ नहीं देता तऽ हम छियै ने केनाहितो, तू जा ओकरा पैसा मांगबा, नहीं देता कहिया ओकरा माय से हाथ मांगा। अरे तू कने प्रयास कर। हम तोरा साथे तोरा छियै। कोनो चीज के दिक्कत हो ना तोरा रुपया पीठ पैसा के पर डर नहीं सँ। नहीं, हमरा उ आँय? सबके जरूरी नहीं, तोरा आगा जरूरी नहीं है नहीं तऽ पैसा जरूरी छै से ले ना, ले नहीं, दै नहीं, छौ। तू ले, पहिले बियाह आइ कर। खर्च करिया ले ना। देखा देखा, ई सबके नहीं ले, जरूरी है। अरे दिया तू ले ना। हाँ। देखा देखा, ले राख राख, पाइ राख, खर्च करिया आ कनि कोशिश कर। पूरा कोशिश है, तू जे खाली है। अच्छा ठीक है, तू की देखै छ? जा ना रास्ता पे रखा तो ठार भऽ जाइ छ जब आपस में दू आदमी के बात होइत रहे तऽ। हे तऽ ठीक है, हमरा तऽ तू टेंशन नहीं ला, तू खाली शादी कऽ लऽ छौरी से ललिया से। तू छोड़ी भेटौ ना तऽ तूहू कोशिश करिया। पूरा कोशिश करबै, आ तू जा घर, छौरी ना नहीं मानते, ओकर माय तऽ तैयार भइए जेता। हम जे देखलियै ने, हमरा रातिमे जे छै सुतै छियौ। हाँ। ओकरे सपना आबैत रहै छौ। बर्दाश्त केने रहा, सब्र करा, सब्र के फल मीठा होता, रसगुल्ला तोरे हाथ में है, टेंशन केला लै छै? से तऽ बुझै छियै। अच्छा ठीक जा छै। ओकरा माय तर बात कऽ लिह। हँ ठीक छै, जो। जाइ छी खेत पर, जन गेल छै यौ। सुनू सुनू। कतऽ जाइ छियै जन? जन खेत पर जन गेल छै। एते लेट से बुझलियै? जाइ छियै? लेट से जाइ छियै, बौआ गेल छलै तऽ ओ ओकरा आब स्कूल जेतै ने। हाँ। तऽ ताहि दुआरे ओकरा भेज देबै आ तहन कनि देर हम रहबै। आब की करबै, नहि जेबै तऽ बनतै अपन काज। हाँ, हाँ। बौआ देखियौ एगो चीज, ई घंटी आ बुढ़बा नहि अछि? हाँ। ओकर जे ई झुलनी जे छै से पैसा लेने छै। अच्छा। पैसा नेने छै से ओ बेचारीके तऽ दुख तकलीफ छै, घरो नहि देखै छै, एगो बेटी जवान से छै कपार पर, ओ बियाहै लए छै आ से बुढ़वा ओकरा पैसा ला एते तंग करै छै। अभी एते कोन नहि बजै छलै हन, ककरो दुख सुनि देखियौ कऽ ई लोकके हमहूँ दये जरूर लगै बुझै छियै छै। मजबूरी होतै बुढ़वा के। बुझलियै? लेन देन बना के बड़ दिक्कत। हमहूँ देने छियै बोरा कक्का के, आ देखियौ आइ खेप खेपा खेप खेपा कराबे आ नहि दे तऽ टोकबे ने करतै। तऽ ओनाहिते बोरा के अहाँ से कहै छियै, ई बोरा बोरे रहि गेलै सब दिन के, हमरो से लेने छै बुझलियै? अहाँ से लेने है? हाँ, हमहूँ अब दुनिया के बताबू। बात कहलियै, आब की कहै छी, लेकिन बातो कहल जाइ छै बात जकाँ कि कते से कर्जा ले बड्ड ये? कर्जा खौका है बोरा बुझलियै ने, लेकिन ई घंटिया बुढ़वा भेट हैत ने तऽ कनि हाँ। कहबै जे यौ हेतै तऽ दैये देतऽ ने काका। आ अभी कहाँ से देतै, ओहि बेचारी उ के बुढ़वा पास तऽ मे एहन नहि है छै कि ककरो बुझलियै? छोड़े वाला नहि। हम तऽ एक कहाँ जाइ छियै बौआ? घर जाइ छी। ओ, कुशल छथिन ने मम्मी? हाँ। हैं? हाँ। आ किछु किछु सुनै छी से ई बात ठीक छै? की? हैं, मम्मी जे घंटी काका जे पैसा लेने छै तऽ हुनका कहितियै ने दऽ दै लए कोनो व्यवस्था कऽ के। व्यवस्था में तऽ लागले छै, नहि होइ छै तऽ नहि दै छै, दऽ देतै की? दऽ देतै तऽ सौंसे गाँव जे हल्ला केने पाइ रखने है, पाइ रखने है, ई सब उचित बात नहि ने होइ छै। आब ओकर सोच है कि पाइ ककरो दऽ देने छै, ब्याज लेबे करतै कि नहि लेतै? अरे- आ हल्ला करै छै तऽ ओकर अपन सोच छै। अरे रह ओ दहो। ब्याज की महा खतम आदमी है ओ। ओ तऽ हमरा बुझि गेलियै? बुझल। ओ शरीफ नहि छै, जते ओ देखैमे लगै होतै शरीफ, महा खतम छै ओ, बुझलियै? अंदर के ओ सियार है, बुझलियै? मनमे ओकरा हमेशा छल रहै, हरदम पाप रहै है। किछो कहै छलो की? अरे कहै की छलै से तऽ बुझिते हेबै अहाँके, तऽ अहाँके बार बार फेर सुनै छी जायवला अहाँके घर पर फेर ओ तगेदामे, ताहि लऽ कऽ हम अहाँके सतर्क कऽ देलहुँ जे मम्मी कहबै जे कोनो व्यवस्था दऽ दै लए, ओ आदमी ठीक नहि छै। लागल छी व्यवस्था में लागल छी, दऽ देतै की? बुझलियै, ओ आदमी गलत छै, ओकरासँ कनि सतर्क रहब। ये लाली। हाँ। तोरे घर हम जाइ छलियौ। हमरा घरे? हाँ। की कह ने। कहलियौ तोहर माय जे है घंटी काका के 1 लाख रुपया रखने हो, तोहर माय तऽ सधा पेतौ नहि। आँय दिन राति घर पर अबै हो, बेइज्जती करे हो, गारि दै हो, बात दै हो, तऽ तोरा नीक लगै हो? नीक तऽ नहि लगै छै, लेकिन पाइ नहि छै मायके, तैँ नहि दै छी। आ दैयो नहि सकै हो। देखी, हमर एकटा बात मान, तू बुढ़वा से बियाह कऽ ले, पैसा सधि जेतौ। हँ। हँ। है, की बजै छै तू? देखी, तोरा पास एकटा इहे रास्ता हो। तू आइ ने काल्हि तोहर बियाह होबे करतौ, आ बियाह तोहर माय बाप करतौ, ओहोमे लाखो रुपया खर्चा होतौ। बुढ़बा छी उ। तऽ बुढ़वा है तऽ की भऽ गेलै? पैसा सधाबे गेलै तऽ कुछ करे पड़तौ ने। बूढ़ है तऽ की भेलै? 4 दिन के जिंदगी है। बियाह कऽ ले, मरि जेतै तऽ फेर दोसर बियाह तू कऽ लिहा। पैसा तऽ कमसँ कम सधि जेतौ, 1 लाख रुपैआ। हँ, से तऽ मायके रोज बेइज्जत करै। आ गैर बात दिह, पूरे गाँव में हल्ला भऽ गेलै जते रुपया खानो नहि रखली। खाइ छी रातिमे, तऽ कहियो नहि खाइ छी, कनैत रहै छी। हमर बात तू मानि ले आ बुढ़वा से बियाह कऽ ले, सबसे नीक रहतौ। आ बुढ़वा देखै छी कते पाइ वाला है, सूद पर रुपैआ लगबे नहि घुरे, ब्याज पर। ये रुपैआ के आगे में बूढ़ पुरान नहि देखही। केहन केहन देखै छै हीरोनी सब कते सुंदर रहै, बुढ़वा से बिजनेसमैन से बियाह कऽ लै है। हँ। की? से तऽ ठीके कहै छी। हमर माय तैयार होती तब ने। माय के छोड़ ना, तू ही माय के मनही है, नहीं तो अपने मन से कऽ लिहे। गाँवमे जतेक पाइ लेने छी, हमर माय कहबै सबके पाइ तोहे सधा दहो। हँ। तऽ कऽ लेबो। जब बुढ़वा से जब बियाह करबी तऽ तू रानी बनि जेबही ना, रुपैआ पर बैठल रहबी, आ जते कर्जा लेने हो सबके सधा दिहे तू। की? ठीक छै, सोचै छी। सोची है, विचार है, कऽ ली है। ललमुनिया जी। हाँ हाँ काका। की हाल चाल? ठीक छै। ठीक छियै ने? आइ आन दिन तऽ गुस्सा भऽ कऽ आबै छलखिन, आइ की बात छै जे आब खुशी देखियौ, आब खुशी? गुस्सा केलासँ जे छै से थोड़े अहाँ पाइ हमरा तुरन्ते दऽ देबै। हँ, आँय? आ कहलियनि छोड़ू ने, तऽ- पाइ कौड़ी जे छै से ओहि दिन हमरा की कही, एकठाम आओर पाइ देने छलियै, ओहिठाम गेलहुँ, किछु झगड़ा भऽ गेल छलए, तऽ मूड हमरा छल कने खराब, तऽ ताहि लऽ कऽ बाजि देलहुँ। अगर तकलीफ लागल हुए तऽ ओहिके लेल हमही क्षमा मांगै छी। नहि। बुझलियै ने? काका, हिनकर धारने छलियनि तब ने जे नहि नहि, कुछो हँ, कहथिन बात तऽ सही गारि छै, बात देथिन। सही छै। तऽ बर्दाश्त अरे करैये रुपैआ पड़तै ने। पैसा अहिना लोक एक देश दोसर देशसँ कर्जा लै छै, कोनो बात नहि छै। घर तऽ टूटल फाटल अछि, घर बढ़िआँसँ बनाउ। पाइ कौड़ीके जरूरी अछि तऽ आओर हम मदद कऽ ई की देब। बाजै छथिन? 1 लाख रुपैआ हिनका से लेलियनि तऽ दैत एखन रहब तक ने तऽ सधेबे नहि दैत केलियनि। रहब ने। दोसर कोनो दिक्कत नहि छै। जँ अपनापन भऽ जाइ छै ने ककरो सङ्गे, तऽ रुपैआ पैसा कोनो चीज छै? दाइ गे दाइ, केना एते जल्दी जे छै से बदलि गेलखिन काका? आखिर बात की छै, हमरा तऽ समझ नहि आबि रहल यऽ। की सोचऽ लगलियै? की बजै छियै? नहि नहि, कहै छियनि जे ठीक छै, पैसाके व्यवस्था हेतै तऽ हिनका हम दऽ देबनि। कहलहुँ कि एकटा बात हम अहाँ सङ्गे कहै लए छलहुँ। की? देखियौ, कहै छी कि जे हम पहिने कहलहुँ ने जे अपनापन भऽ जाइ छै। मतलब? हँ, तऽ अहाँ सङ्गे हमरा एकटा अपनापन भऽ गेल है जे अहाँके स्थिति ठीक नहि अछि। हँ। काका, खोलि कऽ बताथिन ने, आखिर की कहऽ चाहि रहल छथिन? हम कहऽ ई चाहै छी जे अहाँ बचियाके बियाहके लेल बड़ा चिन्तित छी। की करिए, एखन गरीब के तऽ समझबे करै छियै जे कतऽसँ ओकरा बाप के नहि काम लगै छै, हिनको पैसा रखने छै, कनि कर्जा उर्जा सब अहाँके सब टेंशन हम दूर कऽ देब। तब सब बियाह- टेंशन दूर कऽ देब, सब टेंशन। अहाँ अपना बचियाके बियाह हमरासँ करा दिअ। हमरा तऽ कनिया नहि अछि, जमीन जायदादके कमी नहि अछि, रुपैआ लहंगा पाइ जे लगेने छै लहंगावला, हँ, से कहू तऽ 50 लाख रुपैआ ई की लगेने। बाजि रहल छथिन? अपना बच्चा के बियाह हिनका सँ? तऽ कथी हेतै? आँय? अरे बाप, की भेल? अरे बा। काका, काका। आँय? एहन बात कहै छथिन, हमरा तऽ लगैया करेजा उनटि गेल। अरे में करेजा उनटा के कोन बात छै? आँय? देखियौ, अहाँके ऊपर कर्जा अछि, हम देने छी, 1,20,000 30,000 भऽ गेल छै। आँय? अच्छा, जे भेल छै से मारू गोली। आँय? अहाँके घरोवला जे छै से ओते नहि कमाइए। आँय? दिनो दिन पाइ बढ़ै जायत, तऽ एक ई जे कर्जा पैसा जे छै तकरा तऽ मारू गोली। काका, हाथ जोड़ कऽ कहै छियै, भले ही हम गरीब छियै, लेकिन इज्जत के लेल सब मोड़ै छै अपना अपना। लेकिन जे है हिनकर पैसा रखने छै तें नहि एहन बात कहै छथिन। नहि, ई नहि। दादा के समान छथिन, हमरा बेटी से बियाह करथिन? अरे, एकटा हमही टा आइ बियाह करबै कम उम्रके लड़कीसँ? बहुते केने छै। आँय? नहि काका, ई तऽ नहि भऽ सकै छै। अरे ना। अहाँके एहिठाम पक्काके घर बनि जायत। आँय? आ रुपैआ पैसाके नहि, जरूरी काका। हैत, हम अहाँके अगर मदद हमरा करैत। झोपड़िए भगवान देने छथिन, यह हमरा लेल महल छै, लेकिन अपना बेटी के हिनका साथ हम नहि बियाह करबै। जहिया हमरा हेतै भगवान अगर दाता दिनकर ताकथिन तहिया हमरा बेटी के देखियौ बियाह हम अहाँके भलाइके लेल कहि रहल छी जाथिन आब जाथिन हमरा अंगना से जाथिन हिनका पैसा रखने छी हम जेना तेना हम कऽ कऽ हम पैसा हिनका दऽ देबै हम तऽ अखन जा जाथिन। हम जा रहल छी लेकिन अहाँ कनि ठंडा मोनसँ सोचबै हम किछु हम सबटा हँ, सोचलियै कोई हमरा हाथ जोड़ै जकाँ छी, दाता जाथिन। नहि हैत हमरा मुँह से हँ। गारि सुनि जेथिन तऽ जाथिन भागथिन हमरा अंगना से की सोच लेलखिन ई गरीबी के पास इज्जत नहीं छै पैसा पैसा वाला के इज्जत आइ नहीं तऽ अहाँके इज्जत लूटै छी हम आइ इज्जत लूटै छी प्रेमसँ कहि रहल छी एते बुझा कऽ कहि रहल छी हम इज्जते लूट अहाँ सोचबै हम एखन जा रहल छी अहाँ कनि सोचबै ठंडा दिमाग सँ हँ हम एखन जाइ हमरा छी जे छै से बहुत करवा लागल कोनो चीजके दिक्कत अहाँके नहि हुअ देब गेदा गेदा आइ पैसा नहि हम दऽ सकलियै तऽ हमरा बेटी से बियाह करथिन आ ओहो दादाके सामान छै एना करै छी जे कतहुसँ व्यवस्था कऽ कऽ एकर पैसा पहिले दऽ दै छी नहि तऽ किछु भऽ सकैए जाइ छी ए लाली ए सुनो सुनो ओना तऽ हम अहाँके मम्मीए लग जाइ छली भने अहेँ भेट गेली अरे ई घंटी बुढ़वा नहि है से हमरा कथी दिन सब कहै छलै और कर्जा अहाँके माय लेने है हाँ 1 लाख रुपैआ कोनो काज ला लेने। कहै छल पैसा नहि देतै तऽ बेजती करबै ई करबै उनकर पूरा सामान तमान फेंक देबै घर घरारी लिखवा लेबै ई सब दिक्कत है ना समाजमे रहै छै तऽ बढ़िआँसँ ओकरा ककरो ऐंचे पैंचा लऽ कऽ ओकरा दियौ दऽ दियौ ना व्यवस्था में माय लागल छै। व्यवस्थामे लागल है। भेट जेतै, भेट जेतै ओकर बड पाइ। खराब आब बुढ़वा है, ककरो एक रुपैआ नहि छोड़ै है। आब ओकर पाइ भेट जेतै, कोनो बात नहि छै। तऽ सएह के आब घर हम की जायब, आब जाइ छी अपना घर। ठीक छै। देखै छियै जाकऽ बौआ कतऽ गेलै। काका, हँ। कतऽ जाइ छथिन? बड़ धड़फड़ायल जाइ छथि, गोर लागै छियनि। अरे जाइ छियै, 1 लाख रुपैआ देने छियै ने। हँ। अच्छा। तऽ उएह तगादामे कने जा रहल छी। तू तऽ बुझिते छहक सब बात, आखिर थोड़े। लोकके जरूरी होइ छै, हमरा लग अबै छै। हमरा सन हृदयवला लोक नहि रहल जाइए आ दुःख तकलीफ देखै छियै तऽ जे मङ्गै छै 19 20 कऽ कऽ दऽ दै छै आ देलाके बाद जे छै दैके नाम नहि लोक लै छै, बुझलहक ने? देखथुन काका, मजबूरी हर आदमी के रहै छै, बुझलखिन? झुल्ली जे छनि पैसा लेने छनि। एहि दिन हम गेल रहियै घरे, तते बेचारी कानै बाजै, कहै देखियौ घरवला हमर 2 महीनासँ पैसो नहि भेजलकै हन आ घर टूटल है, बेटी जवान अछि, कतऽसँ पैसा लऽ कऽ देबै से हिनका दिया कहै जे बहुते बाजै छथिन काका, तऽ भऽ जेतै तऽ दैए देतनि ने। आओर से किछु कहै कहत छल? आओर पहिले। किछु कहै छल? नहि, आओर नहि कुछो कहै छलखिन। आओर कथी कहथिन? इएह जकर लेने रहै छै तऽ बजै छै लोक, सएह ने। आओर की कहतै से आब कहत देखियौ पहिले। आ तगादा तऽ करै लए लोक जाइ छै ने। हँ, तगादा करै लए जाइ छै, लेकिन काका मजबूरी बुझथुन ने, की करथिन? ले हेतै पाइ तऽ आ बेटी जे जवान छै तऽ ओहि सबमे मदद करथुन जे बेटीके बियाह कऽ ले का समाजमे रहतै तऽ पैसा बुरा लेतै। से कहत पहिले। नहि, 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 आँय? नहि। आ टूटल घर छै, फेर पानी हेतै तऽ गिर पड़तै हम घरो गेल पर। छलियै, से कहलियै पहिले कहत। कहलियै चिन्ता नहि कर, हँ आ हम मदद करब, हम मदद आ कहलियै हम फेर मदद करब। कहलखिन हँ ने? फेर मदद कहलियै। करब। हँ। तऽ बेचारी के संतोष भेल हेतै मन मे, बुझलखिन? आ नहि तऽ एना मे बहुत की कहै छै, टेंशन ठीक छै, भऽ गेल ठीक छै। छलै आ बड्ड बेचारी कानै ठीक छै, बाजै जा, छलै। जा। अबला के लोक मदद करै छै, बुझलखिन? अरे बाप रो बा, हमरा तऽ भेल जे कहीं ओ बात नहि एकरा कहि देने होय। एकरा जे कहि देतै तऽ पूरा गाममे ढोल हो पीट देतै। आ बचि गेल। ललिया तऽ तैयारे भऽ गेलै। हेलो। हँ, हेलो। काका। हँ। कहलियै कि लाली तैयार भऽ गेला। आँय? तैयार भऽ गेलै, तू जल्दी आबऽ हमरा लगे। ठीके। हँ, ओ सतखेलरा खेती नहीं है? हाँ। ओ खेती वाला बिचला आरी पर हम ठाढ़ छियै, सब कुछ लऽ के तैयारी कऽ के, माला पाग सब आ चुन्नी सब लऽ के। वाह बौआ वाह, दोस्त, आइ अबै छियौ, अबै छियौ। जल्दी आबऽ, जल्दी। हँ, अबै छियौ। ठीक है, ठीक है। बाप रे बाप, आ बियाह भऽ जेतै दुनूके तऽ हमरो खर्चा पानी निकलिए जाय। 2000, 2-4 हजार रुपया तऽ हमरा दैए देतै बुढ़बा। दुनूके खाली बियाह भऽ जाय, दुनूके भगा देबै बियाह कऽ के। एतऽ ठाढ़ छै? हँ। हमहूँ आबि कऽ खोजै छलियै। ए, एता चलि एलै। तू कहली ने जे हम राजी भऽ गेलियै तऽ काकोके फोन कऽ देलियै हन, आबिते होते जेहे घड़ी नहि एलै हन। तू दुनू बियाह कऽ लिहा, चलि जइहे, बुझली? सुन ने। की? लेकिन सब किछु बुढ़वाके पहिने फाइनल करऽ पड़तै। एहन नहि कि बियाह कऽ लेबै, हमरा मायके कर्जा नहि चढ़ले नहि रहै नहि छै। से बात पूरा क्लियर करबै ने। देखियौ, आइए गेलै काका, आबि गेल। हँ। की, ठीक ठाक छी ने? हँ। चिंता अब नहि ठीक करू बेसी। ठीक खराब के बात नहीं है। देखा, लाली तैयार भऽ गेलै तोरा से बियाह करे ला। सिंदूर पाग चुनरी माला सब कुछ लऽ के तऽ तैयार छियै। अब एक बात के डॉट है। की जल्दी बियाह करबै आ लऽ कऽ चलि जेबै। से बात नहीं, ओ तऽ लऽ के तोरा तऽ भगाइए देबा दुनू के, होते तऽ गाड़ियो पकड़ा देबा दिल्ली वाला। हाँ। लेकिन एकर जते कर्जा एकरा माय के ऊपर है गाँव में के। गाँव में के, तऽ पूरा कर्जा तोरा सधाबे पड़ता। गाम में जते के कर्जा। हाँ, जते कर्जा बेसी ले। नहि छै, 5 5.5 लाख रुपया। हाँ। आइ तऽ कोन दिक्कत छै? आँय, हम तऽ एकरा माइयोके कहने छलियै जे चिन्ता नहि करू, तऽ एकर माय जे छै से खिसिया गेलै। एकरो कहने छलियै। तऽ एना अरे विश्वास- रिश्ते, अरे रिश्तेदारी जखन जुड़ि जेतै, हँ, तऽ खून हमर भऽ जेतै ने। एहि पर नहीं लोक विश्वास करे है, लिखतन या बकतन दहा कुछो बोल के तू दहा चाहे लिख के दहा, नहीं तो तू मोबाइल में रिकॉर्ड कर। कागज। कागज नहीं, मोबाइल में हम वीडियो रिकॉर्ड करै छी। हाँ। बुझलह? आ पूरा बात खोल के में कह हाँ। जे एकर जते कर्जा है एकर माय के ऊपर, हाँ। यहाँ तक कि घर घराड़ी हाँ। सब तोरा बना के दै पड़ता। हाँ। बोलहा सब कुछ। हम घंटी काका, घंटी लाल, हाँ, अखन जे छै से सबके सामने में ई मंगल भेलै, मंगल के सामने हाँ। में आ ई लाली भेलै। लाली भेलै, लाली के सामने में हाँ। ई वचन हम दै छी आ कि हम लाली संगे बियाह कऽ रहल छियै आ एकरा माय के गाम में जते कर्जा छै, हाँ, सारा कर्जा के चुकता हम करबै। चूँकि बियाह केलाके बाद हम हुनकर दामाद भऽ जेबै, तऽ हमर फर्ज बनैया कि हुनकर जते कर्जा छै हम चुकता करबै आ टूटल फूटल घर जे छै ओहि घरके हम पक्काके घर बना देबै। हाँ। हाँ, ई हम करबै हम। करबह ने? हाँ। चलू, तऽ हम सब गवाह में भेलियै, इहो लड़की है। हाँ। सब आब अहाँके मंजूर अछि ने? चलू, आब बुझा कि हाँ। भऽ गेलै बात फाइनल। लऽ पहिले पाग पेन्हा, पाग पेन्हा। ले तू चुनरी और चुनरी और। तऽ एहिठाम बियाह भऽ जेतै। ए, तऽ कतऽ बियाह करबह? हाँ, ठीके छै। हाँ। ई चोरौका आ कहलकै जे मियाँ बीबी राजी तऽ क्या करेगा काजी। उहे ने। हाँ। ले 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 ले, जल्दी कर। ला चुनरी, ला ना चुनरी। हाँ। गर्दन पर। हाँ। माला एक दूसरे के माला पेन्हाई, देखिए अपने पहन लेलके। जय माला पहले दुनू आदमी कर। हाँ, हो बुढ़वा, तू सठिया गेला। पहले एक दूसरे के माला पेन्हावा। हाँ, कर माला पेन्हावा एक दूसरे के। भगले भगले जय माला। ला अब सिंदूर दहा। हाँ। हाँ, मांग भर। हेतै 5-10 लाख रुपैआ हेतै चुकता करऽके। बढ़िया से, बढ़िया से 5 बेर। 2 3 4 5। हाँ, प्रणाम कर, प्रणाम कर, आशीर्वाद दह ना। हाँ, खुश रहू, खुश रहू। हाँ। आ तोरा दुनू के जे है, हाँ, जते जल्दी है तते जल्दी तो दुनू निकलि जा। हाँ हाँ, आ कहलियै बड़े हम सीधे जे छै से बाहर निकलि जाइ छी। तू सीधे बाहर निकलि जा। ई राख, तू राख। हाँ, ई तऽ हमरा चाहिए। आ धिया पुता होते तऽ फेर एकर में एक्सेप्ट कइए लेते। हाँ हाँ, कोनो नाती दिक्कत रतनी होती। नहीं। हम सीधे लऽ कऽ निकल बाहर जा। चलि। हाँ, चल जा भाई, हाथ पकड़ के निकल जा। गाड़ी पकड़ लिया दरभंगा स्टेशन पर। हमरा माय के सब बात कहि दियै की? नहीं, तोरा माय के केला कहबो होते तऽ कहि देबै, आ कहीं नहीं एक्सेप्ट कर दो तो बेटा बेटी होते तो अपने एक्सेप्ट कऽ लेतो। जो जो जो, चल जो।